नजरिया से बा। आधा घंटा भऽ गेलै, अभी तक जे से एलै। यार, एहन चीज होइ है, मन नहि लग। कखन से ठाढ़ छियै तऽ? आधा घंटा भऽ गेल। हँ, बाप रे, हमरा बुझाइए अहाँ 14 बेर वएह गाना गयने होबै, जखन से इंतजार करैत होबै तखन से। मन रे मन। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। इएह गाना गबै छलियै ने? मोन रे मोन। हम तऽ जहिया से अहाँ से भेटली तहिया से हमर दिल एकदम गद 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 रहैया। दिल गद, हम मोन फड़। कियाकि कोनो चीज के कमी नहि ने हुअ दै छियै अहाँ। ए, अहाँ मांगि के तऽ देखियौ हमरा की लेबै। जे मंगले बिना पूरा कऽ दै छियै तऽ आइ तक किछु चाहबे करी हमरा। किछु दै छी कि हम लो 500 दै छी अहाँके, देखै छियै? गिनऽ के कोन जरूरी छै, देखियौ। राखू। गिनऽ से ने बात व्यवस्था ढीला पड़ि जाइ छै। लेकिन एगो चीज अहाँमे आ कमी एना है। मुन के देबै तऽ विश्वास अहाँ ई पाइ जे बनल। दै छी, किया दै छी? कान मे नहि है। देखियौ। कान मे अहाँ लऽ लेब। हँ। अगिला बार मंगटिक्का लऽ देखियौ लेने। ओहि बेर देलियै तऽ डिस्को लेलियै। लेलियै? हँ, आब जाइ छी खिसको लऽ लेबै। डिस्को लऽ लेब। तब चल। बाप रे। तुम दिल की धड़कन में रहती हो, रहती हो। अरे तोरी के, एगो बात जानै छी? कहू। अहाँके जे नहि देखै छी तऽ हमरा केना मोन होइत रहैया। हमरो बुझलियै? तऽ मोन तऽ घरे रोटी जे बेलै छी तऽ चकला पर अहीं ओहराइत रहै छी। मोन तऽ हमर गुदगुदाइत रहै अहाँ जे भिड़ै छै ने। एक दिन भाटा जे फाड़ैत रहियै तऽ फट से ओहिमे अहाँके देखली हँ। आहा। आ कि झट से छोड़ देलियै। एहन प्यार। प्यार। बाप रे। अरे, हीर रांझा वाला मोहब्बत हम अहाँ से करै छी। हँ, जूली बटुकनाथ के कहानी सुनने रहियै? हाँ हाँ, सुनने छी। सेम ओहिना छी हम दुनू। हम जूली, अहाँ हमर बटुकनाथ। आहा, कहलियै। नहि, कोइ नहि। पाइ तऽ दैए देलियै। हाँ। ठीक छै, आब हम जाइ छी की। काल्हि कखन मिलबै? काल्हि आ रातिमे 9 बजे के भेटतै। ठीक छै। हैं? 9 बजे जे भेट जाइ छियै ने हाँ। तऽ बाप रे बाप, हमरा मन होइत रहैए कि रातिमे खूब सुख चैन के नींद सुतै छी हम। ठीक छै, जाइ छी। फिल्म साहब जा, ठीक है। ठीक छै, जा, बाय। बाय। बाप रे बाप, लोक के घर में देखे छियै ससुर सबके जे अपना बेटा पुतहु ला मरैत रहै छै आँय? नाम गाम जे कोन काम करी, बुढ़वा की मरि करी। जाय तब ये की झाड़ू बहारू कर छी अपना एहिसँ निकलि चलू कतौ बाहर, बंगाल से ठीक रहतै, बुझलियै? छोड़ दियौ। कतऽ जेबै? छोड़ दियौ बुढ़बे कतऽ लए। जेबै से ने कहू। ओकरा छोड़ि देबै जे ताकि मौगी के उठा के आनि के घर में महारानी बना के रखतै। सएह ये, शरम नहि होइ है कते, की कहिए ओकरा, बता बता। बेटा भऽ के समझाबै छियै तैयो बुढ़बा नहि बुझे। ओ लातक भूत बात से नहि समझतै। हम तऽ अहाँ दुआरे चुप रहै छियै, नहि तऽ हमर जे बस चलतै तऽ बहु पता के पट्टा के छाती के छिपाटी तोड़ि देतै। ये बड़ नीक छलै ई। पता नहि केना ई बीच में ई प्यार मोहब्बत के चक्कर में बुढ़बा पड़लै हन, हमरा तऽ बड़ आश्चर्य नीक लगै छै कहानी। बुझलियै? जे ओरे के खराब रहै छै ने, चाहे मरद चाहे मौगी, ओ कहियो ने सुधरै के नाम लै छै जल्दी। गाँव में कतौ चलल नहि जाइ है, बुझलियै? जहाँ जाइ छियै वहाँ कहै हौ, कालू भैया, तोहर बाबू तऽ आइ काल्हि एकदम छौड़ा भए रंगरलिया मनबैत रहै है। जे छौड़ा भए लगे है तोरा नया मम्मी एतऽ। आ बताउ तऽ। ए, ओ हम चल देबै, ओ हम आबे। चल। अब प्यार किया तो डरना क्या आबे ना, और तो छुप पूरा छुप डिसाइड के कर दिया। डिसाइड की, नीक से भरना भंटी। क्या, जब प्यार किया तो डरना क्या। हाँ हाँ, नहीं डरा ना ककरो से, की डरे? की भेलै बौआ? सुन ना। चला। सुन ना। हाँ। अरे देखी, ई सब उज्जर भऽ गेलै किया सब? 20 रुपया ला दह तऽ देखियौ। दाइ देखियौ। बारे दाइ मतलब बारे। काला करबे तऽ दाइ स्मार्ट बारे, छौड़ा दाइ बनते, बारे। छौड़ा लाज ए, नहि तऽ हमरा की भेल एखन? बता। ओहो, हिनकर की भेलै? कियाकि बेटो सब छोट छथिन ना। अहो, बेटा के एगो बेटा जन्मा बेटा के होलै। पाछू कोनो आयल पाँच गो छनि। धिया पुता नहि किया हमरा। नहि जन्मेला, किया नहि जन्मेला? एगो रे बेटा बाप रे बेटा बाप। होई केनियो लाज शरम करथिन ने? की केनियो? चाचा बुढ़ारी में जन्माबी अहो। बुढ़बक छाती, सौरभ बात नहि नहि बुझल। सौरभ ए, नहि बुझल। बाप के बात करे। नहि, बाप भऽ के ओहन बात करते, छौरी मौगी के चक्कर में रहते, बड़ नीक। मोन तो के कहलकै रे? के कहल? मोन होइ तोरा नहि दूसरा गाँव में। गज्जर के ए, देख, देख, गज्जर के समझाबै छै, एना कर रे। करे हँ। गज्जर के ओ तऽ मारि। बुझाओ ओनाहिते करे, हमर बस चलती तऽ ने बाप छौ। अरे तू देबे 20 रुपया कि नहि देबे? नहीं रुपया, प्यार के नाम रुपया नहीं हँ। कथी के 20 रुपया? देखो तो, देखो। मन से तो हमरा के रखने छी। अरे, हमर बस चलते, हमर हमर बस गई चलते, छोड़ ना, छोड़ ना, ओन्ने ना जाए के ला कुछ कथी। ए देख, देख छोड़ा, देख ली। ठीक है, तऽ तोरे हाथ देख ली, देख ली कर जा। अरे भूत उतार लो, भूत प्यार के उतार लो, जला कि नहीं? जब तक नहीं मैं तो फिर हमरा से बुरा नहीं होता। ई बनि करै छै कलयुग ने, है, ओकर ठीके इज्जत रहै। कहै लोग जे बाप के जैसे मारि के भगा देते से हाल भगा छै। भगा नहीं देतै, भगा नहीं देतै। जैता हूँ उमर शांत के रहना, लिहाज बुढ़वा करके से भाग। लगबै छै, बहस करै छै, हमरा प्रेम शांत से रही। समझाबै। कथी प्रेम से समझी? गांव घर में बदनामी भ रहल है, देख। बुझ। आब तू बुझिए गेला, ते बात बुझली। मम्मी नहि छलो तऽ हम सोचलहुँ भऽ जेतै एगो मम्मी तऽ तोरा एकरो जे दिक्कत नहि देखियौ निर्लज्जा आ दुनू- केहन बाप है समझाओ ने आराम से समझाओ ने शरम नहि होय हौ ओहन हो ना सुना सब अपने बजबै हमरो बजबै बुझली तऽ बुझि गेली हम बोल नहीं नहीं हाँ। अब तू इहे बोल बोलथिन हम या सुनबे बोलथिन हम नीक बात सोचलिए हाँ। जे नहीं है घर में कनिया के दिक्कत होय है हाँ, हाँ। हम कऽ लेबै एगो फाटल पुरान तऽ अपन जे आनि के रखबो आ के कहल का दिक्कत होय है प्यार करेला झूठे के दिक्कत होय है दिक्कत तो तोरा हो छला अरे तू दुनू प्राणी लेट के उठी जे 8 बजे सुति के हाँ। तखन हम चाय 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 हल्ला करते दूरा पर आ तू दुनू पर नींद टूटे हो एक चीज चाय बना के एक दे चीज बाबू समझ जाथिन है ना जब उम्र भऽ जाइ छै ना तऽ बहुत एहन चीज छै जे इंसान के अपने अंदर मार के रह पड़े छै समाज के लेल बाल बच्चा के खुशी के लेल है नहीं, ना नहीं, एकरा लिए ई जे कोई नहीं, बुढ़ारी बाल में नहीं, चारि बच्चा रंग नहीं, के सब भऽ अरे जाइ खुशी छथिन। दुआरे अहाँ सब खुशी दुआरे मना हमरा करिए हाँ तो क्लियर कर ला क्लियर हमरा कर चाहिए उनको। देखी तू ही सब रहबा घर में या हम ही दुनू प्राणी रहबे बात कर क्लियर उम्र नहीं 55 के लेकिन दिल है बचपन के तू बर्दाश्त कर देखै रे छियै, देखै बात ठीके छै रे मनसा हम किया कतौ जेबो घर से बाहर हम किया कतौ जेबो निकल जा। जाथि, निकल, घर से निकल निकल देख ले। आ कोई मारे छी पूछता ना तो दुनू प्राणी मिल के ए जा कहै छै नीक नहि होतै। झाड़ू सब नीक नहि होतै हम झाड़ू सब झाड़ू बुढ़ारी में इश्क करा चल हाँ। शरम पाँच पाना ए ललिए भाजी हाँ ई सब गाँव में ठीक करै छियै अहाँ की ठीक करै छियै गाँव में गाँव में की कैलिए से ठीक बाजू केलियै बोरा काका जरे जे अहाँ चक्कर चला रहल छियै लव मैरिज देखियौ प्यार मोहब्बत यदि अहाँके पता चलिए गेल तऽ कोनो बात आए नहि तऽ- छै कते दिन हमहूँ सब छुपा के रखती एगो बात कहू तऽ भैया के प्यार भैया- मोहब्बत में तऽ आदमी जे छै से अपन जान दऽ दै छै हाँ? आइ देखियौ जूली बटुकनाथ के हीर रांझा के लैला मजनू के सबके प्यारे के इतिहास लिखल तऽ छै ना ओकरे इतिहास देखाबै छी ने तऽ एकटा ओहिमे से हमहूँ छियै एतऽ रहतै अहाँ जैसन आदमी ने ललिया देवी हाँ उर्फ आ बोरा बोरा। बोरा देवा हाँ, ना दुनू के प्रेम कहानी के इतिहास लिखल जेतै अहूँ के मन है तऽ अहाँ हमरा से है प्रेम कऽ भाभी, सकै छी सौरभ से लेकिन माँ- दुनू तरफ से हुअ के चाही चुल्लू भर पानी में डूब जाओ वाह प्यार करऽ भैया वाला के रहते बात धोखा दे छै भैया के हाँ? देखियौ जहाँ आदमी उ के बुढ़वा के ना मुंह में दांत है ओकरा से प्यार कर छै घर के अहाँ बदनाम। देखियौ गाँव। जूली केहन रहै हाँ अरे आ जूली के जाय बटुकनाथ दियौ ना। केहन रहै आ बटुकनाथ कते उम्र के रहै बटुकनाथ के, प्यार में ई सब- उम्र ना मायने नहीं रखै छै जतऽ सुकून मिले इंसान के इंसान स्वतंत्र छै जतऽ दिल मिल जाए ओतऽ जे छै से देखो ई सब नहीं चले वाला है गांव में पहले कह दै छी तऽ अहाँ हमरा ज्ञान बांटऽ लगली अथी ज्ञान बांटे। ज्ञान बांटऽ लगली ज्ञान बांटे ला अयलू, ए, समझावे ला अयलू अहाँके। हम अपने ए में ओ में दुनू में पास छी हाँ तो ई सब नहीं बुझली? चले वाला है हमरा गाँव में। ज्ञान नहीं नहीं तो बांटब दोनों के फिर पंचायत में हम घुसब हम कोन पंच हमरा दुनू के कहै कथी छी जे पंच? पंचायत में घसीटा वाला है तऽ गलत करबै तऽ कोन नहि? गलत अहिना करबै। उतान होके हाँ। चलै छियै कोनो हमरा देखऽ वाला छी एहि लेल नहि भैया के गोदाम हाँ? छै ना है? भैया के भेज देने छियै हाँ, सुनू, परदेश सुनू। अपने लम अथी कर सुनू हम अपना से आके खरा टुका दे के घर में रखिए चाहे खोआ खुआ के रखिए चाहे पलंग पर सुता के रखिए चाहे पलंग के तर में बोरा बिछा के रखिए हमार से आए छी तऽ अहाँ के डोरी में टिसकिया मारियो हमरा ढोरी में किया टीस मारते मगर भैया के अहाँ जे करे धोखा मगर ई जे गांव में जे करे छै लीला ई सब नहीं चले वाला पहले करे छी अहाँ के ए, बड़का ई मुखिया मुखिया सरपंच सरपंच मुखिया कथी? सरपंच तऽ अहाँ कहै के छै जे देखा हमरा सुन- आगा हमर पाछा भौजाई रहै छै। बिगड़तै दोसर के भौजाई बिगड़तै अब अहाँ के भौजाई बिगड़ जात ओहिमे हम कथी कर तऽ ई सकै सब नहि ने छी? चलत लेकिन अहाँके। नीक काज छै प्यार में जे प्यार किया सुकून तऽ छै द- आनंद छै हाँ। अहूँ बौआ करब ने तऽ बड़ नीक लागत हमरा नहीं यहाँ जैसन हमरा प्यार करे के बुझलियै। छिछोरा प्यार एगो तो बुढ़वा सनकले है तऽ बेटा जाउ जाउ पुतहु के रहते बड़ा होते। ज्ञान बाटे ज्ञान कथी हाँ प्यार तऽ भेले जाँच नहीं होइत दस ककरो गो से लोग तऽ अहाँ की बुझबै हम कला प्यार हमरा करब एते ज्ञान नहीं सीधे बाँटल बियाह करू। करबै हम अपने एमे ओमे जा, जा। सब में पास छियै कहै लए अपना दही के तऽ लोक खट्टा नहि कहै छै लेकिन अभी लड़ैया जे गेल गेलियै भऽ गेलै काम धन्धा सब शाम भऽ गेलै अंगना सब नहि बहारलियै हन बाहर लिए रहे बुझलिए अच्छा लागि गेलै गन्दा से नीप पबै ने तकर बाद अंगना घर नीक लगैत रहै छै हँ गोबर माटीसँ नीप हँ। देबै तऽ नीक फुर्सत नहि होइ छै जखन चलि जाइ छियै बाध बन तऽ के नहि पानि पे करत कहलियै फुर्सत हेतै निपबै कनिया ये एगो बात सुनलहुँ हम की ई कक्का जे छथि से तऽ ई नेंगराके जे घरवाली ललिया है ओकरा से की कहै छै चक्कर चलै छनि हुनका बाप रे बाप दैबा रे दैबा दीदी ई बात सुने सुने तऽ हमर कान बुझियो पाकि गेलै अहाँ बुझने छियै ए हम कहलियै नहि नहि बुझने लेकिन कहै छियै। कि जे जेना हम कोनो बात जानबे नहि करै छियै एहि गाँवसँ दोसरो गाँवके लोक जानै छै आइ हिनकर आइ पता चललै हन सहीमे कहै छी हम कहलियै कि जे कनिया कहियो अहाँ बातो नहि बजलियै हन केना बाजै ई सब बाजै वाला बात छै आँय बाजे वाला तऽ कनिया देखियौ, नहि छै सास घरक ससुर के- इज्जत लोक घरेमे रखै छै ओहे ई बात बात तऽ रे सही लोक छै जे सुनतै जे ई बूढ़ मे आबि कऽ ई उमर मे आबि कऽ ई बुढ़वा ई किरदार करै छै तऽ लोक हमरा चलऽ देतै आओर आँय जवानीमे देखियौ जवानीमे नहि ककरो किछु कहलखिन नहि केओ जनलकन, लेकिन आइ के ई बुढ़ापा उम्र में आबि कऽ कोन प्यार के भूत हुनका सवार भऽ कहै गेलै छै हमर कनिया मरि गेल। हँ। हमरा तऽ कहै छै कि अहाँके सेवा सत्कार कऽ देत। अहाँके 8 कोन बजे सेवा के अहाँ कऽ सब देत? उठै छियै तऽ ताबे हमरा चाय नाश्ता देत बना कऽ, एते तक उतरल छै। तऽ कहियौ जे 8 बजे के हमसब उठै छियै तऽ हम 7 बजे उठब, अहाँके चाय बना कऽ नाश्ता बना कऽ दऽ देब, लेकिन अहाँ एहि चक्करमे नहि पड़ू, ई बुझलियै? बुढ़बा मनसा हमर की कहियन, तब कहल छै जे बियाह करबै, लेकिन हमहूँ तब कहले छी तखन हम कोनो मर्दबाके हम लगाम मानबै? हँ। मर्द बुढ़बा मनसाके मारैत मारैत देबै करेज के ससा। कहावतमे नहि कहै छै जे बूढ़मे बोह केलहुँ अनका लए, टांगमे तेल लेलहुँ सलगा लए। तऽ आँय, तऽ ई बूढ़मे बियाह करथिन अनका लए? अहीं कहू दीदी, शोभा दै छै ई सब? केना शोभा देतै से कहू, सब कुछ के समाज छै कि आ नहि? ई सर कुटुम्ब आँय? सब तऽ ई बात तऽ की कहतै, चलथिन ई हम समाजके छथिन तऽ हमरा दू गोल होने दऽ कऽ चाहे कोनो बाते कहि कऽ घर लगन छियै चाहे समाजमे छियै तऽ बर्दाश्त। गाँव बड़गाँव जे लोक जानतै, हमर भाय बाप जे ई सब बात जानतै तऽ की कहतै भाय? केहन छी छोरा बुढ़वा छै, कोन घरमे बेटीके हम दऽ एलहुँ की जाना से पहिले कहू। आ कनिया सुनू ने, एहि चीजके समाजेमे निपटा लिअ बातके, जे अपने गाँवके समाजक लोक बुझलकै हन कि नहि? किछु दोसर ने गाँवके किछु तऽ लोक करऽ नहि पड़तै। बुझलकै हन से कहू पहिले। किछु ने आँय? किछु करऽ आ पड़तै कि नून दीदी तून हमरा। बढ़ा कऽ खिया देलक ओ औरत से कहू ने पहिले। ए, आँय? नून पढ़ब तेल पढ़ब, ओ जे जानैत हेतै धोची के जे हम पाजामे राखि लेब, हँ, से हम ओकरा चलऽ नहि देबै, चाहे ओहि लए हमरा जे करऽ पड़े। हँ, तऽ ओ नहि छर्रा चलऽ देब, नहि तऽ आनल तऽ कहूँ बुढ़ारिएमे एगो धिया पुता भऽ जायत, आधाके अधिकार भऽ जायत, एगो दुश्मन भऽ जायत करेजा पर के। सही बात बुझलियै? नहि भऽ सही जायत? बात कहै छथिन। आँय, तऽ एहिके लेल एहि चीजके सम्हारैके कोशिश करू। बुढ़वाके कहुना कऽ ककरोसँ जकर बात मानै छै ओकरासँ समझा बुझा कऽ आ कहबियौ, बुझलियै? आ ओहि चीजके निर्णय लिअ। हे, हम जाइ छी, हमरा घरे बहुते काम ठीके छै, छै दीदी, शाम जाउ, भऽ हमरो गेलै, बड़ काम। बुझलियै? सब गाँव के घिना के रखै। चाहियो जे से पीना छै यौ जरूरी। बूढ़ा काका हो। की भेलै बौआ? तोरे हम खोजे छलियै। की कोन काज पाइ आरके जरूरी हौ? पाइ ओइके हमरा जरूरी रहे। तहन ई तऽ सब देबो, मदद कऽ देबो। मदद के हमरा नहि जरूरी है, हमरा पप्पा देबे करे। अच्छा, ई गाँव में तू ठीक करे छा ई सब? की भेलै तोरा? की भेलै तोरा? ई जे ललिया भौजी है, ओकरा जोरे जे चक्कर है, ई सब ठीक करे छा गाँव में? आ बूढ़ सूढ़ हो के माने ई कर्म करे छा? छोट मुँह आ बड़ी बात। कथी हम देखलियै तब कहै छियै। कतऽ तू देखलियै? देखलियै। झूठ, हर बात झूठे बोलऽ तू। हाँ, तऽ देखा, ई सब नहि चले वाला, नहि तऽ जाइ नहीं छियै तू पूरा। देखली हन? तू अपना मन से हाँ, बजै छथि। देखलियै। तू अपना मन से बजै छथि। हम अपना मन से देखलियै। कतऽ देखला तू हमरा? देखलियै हम नेंगरा काका के खेत में। देख तऽ तखने तखने टोकता। और हम नहीं टोकलियै, हम छलियै असगरे, कहीं तू सब मारता पीटता नहीं कहलियो। देखी, गलती बात पर मारपीट नहीं होए, ओहि टाइम में लोग लाज भऽ जाए, लेकिन तू टोकली किया नहीं? आ तू जखन हमरा कहै छै झूठो के तऽ किया कहै माने छै? तोरा झूठ बोलै छौ? हाँ, तऽ झूठ बोलै बोलै सच बजै तू। छौ। देखा, हम समझावे ला एलियो, प्रेम से समझावे छौ, अभी अरे भी तू हमरा सुधर जा। नंबर छी, तू हमरा समझाबै लेली हन? हम नहि बुझै छियै ऊँच नीच। तोर बेटो जाने है, समझला? तऽ तू देखली नहीं तऽ झूठे उड़े बारू बेची कर तू। हम उड़ाबै छौ? माने पूरा गाँव में हम पर जाए हो, ढिंढोरा पिटा गेल हा, बूढ़ बूढ़ सूढ़ में ई काम कर छ, लव मैरिज हैं? अरे तू एना किया बजै छी रे? हमरा तऽ तेला चल लगे तोरा देखै छी सटका। कथी मारबू? झूठ बजै तऽ मारबू दूसरा तू? चल। मारबू तू हमरा हैं? मार दे तू जो लब लब के कह तऽ जा छो पूरा, जा छो। जो कर, त- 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 देख ले। पंचायत लब लब बैठाबो जो तोरा। पंचायत करे। दुनू के गांव से निकलबाबो, माने तोरा देखा से ना पूरा अथी। तू देख ले ना, सुन ले, झूठो हल्ला कर जा, जा, जा। छै दलिया दुई डंडा के मखन। बाप रे, गाँव घरमे की भऽ रहल छै यौ? हाँ भौजी। कतऽ गेल छलियै? अरे खेत पर गेल छलियै यार, बन सुग्गर सब की करे, आलू पूरा उखाड़ि दे, वएह देखे लए गेल छलियै। की भेलै? हमहूँ तऽ ओ बकरी वाली सबके ओकरे जाइ छियै देखै लए शाम। बाप रे, बकरी बहुते छल ओन्नी। वएह ने आ सबटा ओन्नी अहाँके उजाड़ि खेत देने है। हेतै खा पी कऽ। एगो बात कहै छी बौआ, बुझलियै ने? कनियो लगमे गेल छलहुँ ने यौ, ई अहाँके बाबू की करै छथि से कहू तऽ पहिले। हैं? ये कोन भौजी, प्यार के भूत सवार भऽ गेलै बुढ़वा के परेशान बुढ़ारी में बुढ़बा यौ? कऽ देने है हमरा। आँय? दुनू प्राणी के परेशान कऽ देने है, बुझलियै? जी, गाम बाते घरमे- नहि माने है। जे गाम घरमे ई कोन शिक्षा कऽ लेलखिन से पहिले ये कहू तऽ? कहै छियै तऽ आँय? जेना धिया पुता नहि होइया 5 6 साल के, 7 साल के, हँ कहै छियै कुछ आ सुने है कुछ हँ आ करे है कुछ, से उ करे आइ लगै है, अहाँ बुझलियै? करितियै तऽ ओ कहाँसँ शासन दैतैथ? हँ, आ ओ अपने खुद गार्जियन भऽ कऽ करै छथिन से पहिले कहू तऽ, ई कोन अन्याय ओ कऽ रहल आइ छथिन? आइ गुस्सा पीत पर भिनसर में की केलियै हम, दुनू प्राणी की है, हाँ। ठोठिया उठिया के अगना से निकाल भने निकालि बुझलियै? देलियै हन, आ ठीक पता नहीं काम बुढ़वा केलहुँ कतौ हन। भागि गेलै हन कि आब घरे पर है से हमरा नहीं पता, भागत लेकिन कतऽ गोसा के निकाल लियै। है तऽ नेंगरा घरवाली लगमे गेल, फेर चक्कर चलाबै लए, प्यार प्रेम करै लए, गुच्छा परेशान रंगाबै कऽ देने लए। बुढ़वा। बुझलियै? ओना आबे है तऽ आइ जे है ने फुल डोज देबै, बुझलियै? आ पूरा बढ़िया से समझेतै, या तऽ ओ समझतै या तऽ हमही दुनू प्राणी समझि लेबै। आ काल्हि भने देखियौ, अगर घरमे उठा कऽ लऽ आनत, अगर बाले बच्चा भऽ जेतै तऽ एगो तऽ पट्टीदार भऽ जायत कि नहि यौ? से चले पहिले देतै। कहू पहिले ने। तऽ हम ई सोचै छियै कि ओ लऽ एतै तऽ ई बुढ़ारीमे ओकरो नहि चले देतै गाँवके लोक, चलऽ देतै, हमरो अहाँके नहि चले चलऽ देतै। देत। इज्जत प्रतिष्ठा आँय? जे जेतै की से तऽ कहत? जेबे करतै। रे कालू, नवका माँ भेलो हन, आँय, बता नवका तऽ- माय भेलो बता हन, तऽ आँय, अभी बोल हमरा दियौ। धिया पुता जन्मामे के आँय? उमरमे ओ जन्मेतै? बता तऽ। दिमाग हुनकर सठिया गेलै हन, पगला गेलै हन दिमाग, बुझलियै ने? भौजी। गाँव घरमे ई बीमारी फैलेलखिन हन, हरेक बुढ़बा कहतै जे हम इएह काज करब, बुझलियै ने? इहो भऽ सके। हाँ, नहि नहि कहतै कहतै? कि कालू के हाँ? बाप एना केलकै तऽ ओहो एना ई करे है। संस्कारहीन भेलै, ई गाँव घर के बदनाम कऽ रहल छथिन। ककरो बेटी बियाह नहि हेतै, बेटा के बियाह नहि हेतै, बार भौजी, कुमार कहियो भटकेतै। मिले अगर हमर बाबू आँय? तऽ कनि समझेबै। अगर गाँवमे होत तऽ हमरा तऽ जेना बुझा के बुढ़वा कहीं भागि तागि गेल। यौ, बुझलियै? कतौ तऽ मुड़ियो उठा कऽ नहि ककरो देखै छलखिन, हमसब तऽ एते दिनसँ देखै छियै। वएह आब तऽ हमहूँ की कहै भेलनि छियै, ई हुनका, बुढ़वा नहि के एका भेलनि, की से प्यार के पहिले बोखार कहू। लगलै हन आ पता नहि। आ ई औरत तऽ अपने छिहत्तरी छै, से कहू पहिले, 17 टा ओहो से बुझियौ। अथी सएह कऽ बुझियौ। रहल छै, तकर बाद अच्छा ई जाउ बुढ़वा भौजी, के देखियौ ओने चक्करमे बकरी पड़ल बहुते छै। होत। जाउ। बुझलियै? कतऽ रहि गेलै से नहि जान, एना कऽ के कहि देने रही। हँ, बड़ी काल से इंतजार करी नहि। कतऽ रहि गेलियै? आब की कहै छी, बड़ा टेंशनमे छी। टेंशनमे? एहि टेंशनमे। अहूँके टेंशन हुअ लगैया? हमर टेंशन अहाँ दूर करै छी, अहाँ अपन टेंशन सुनाबऽ लगै। टेंशन तऽ अहाँके दूर कहिए दै छी, आब हमर टेंशन, एते टेंशन भऽ गेल जेकर जवाब नहि। की भेल? बेटा पुतोह सब बुझि गेलै, घर से निकालि देलकै, कहलकै भाग बुढ़वा यहाँ से। मारि पीट के पुतोह मारै लए दौड़े है, बेटो मारै लए दौड़े है। देखियौ, ओ अहाँके फुचना अखन हम घरमे ढुकबो नहि केलियै आ ओकरा सबके खलबली मचऽ लगलै की? फुचना जे है सेहो जे है से अहाँके ओहो जे है से हमरा कहै छै रास्तामे जे इएह कर्म करै छै एना आ ये ओना रास्ता गाँव पेरा। घर के टेंशन किया? गाँव घर वाला तऽ एहि ला जनमने छी कि दोसर के तेसर के ढकर पैच केला। ओ तऽ बुझल। आँय, भात बैगन के तरकारी खेलक आ दोसर के शिकायत, फल्लाँ के बेटी भए गेलै, फल्लाँ के पुतोह भए गेलै, फल्लाँ ओकरा से फसल छै, चिल्लाँ ओकरा से फसल छै, एतबे काजे छी ओकर, तऽ की करबै रे? हमर दुनू के प्यार मोहब्बत मरतो काल तक बरकरार रहे तेहन काज कर। ओ तऽ दिल में हइए है, दिल से तऽ कोई जुदा नहीं आ रहबाक करते। चाही। लेकिन सुनू ने। हाँ। एगो बात। की? अहाँ जे है से आय के बाद हम नहीं मिलब ने अहाँ मिलब। नहीं मिलब? देखियौ, एहन मजाक हमरा नहि गाँव पसंद। समाज में जे है से हमरा- एहन मजाक हमरा नहीं मुँह पसंद उठाबै यऽ। लागि सब हमरा आ आइ के बाद एहन मजाक करबो नहीं करब, से कहि दै छी। सुनू ने। हाँ, कियाकि हमर करेजा धक धक करऽ लगल। धक धक नहीं करू, आ धक धक अहाँके दूर कऽ देब। अहाँके जे है से जे जरूरी है हम अहाँके मैनेज करैत रहब। जरूरी ओ 2000 4000 दै छलियै तऽ की मतलब हमरा एकम मेकअप ला दै छलियै ने, हमर ओहिसँ 10 दिन लाख। गुजारा थोड़ी होइ छलियै। 10 लाख रुपया दै छी, आराम से ऐश ए आब देखियौ। 10 लाख रुपैआ, करोड़ो के इज्जत ले लेली बोलो बोमक पोता तू। हाँ, हमर हमर जवानी लौट के चलि अतै रे? हम जे बदनाम भेलियै, हमर बदनामी लौट के चलि अतै? उएह दुआरे- हम अपना सह के नजर से गिर गेलियै, से हमरा लौट के चलि अरे अतै? उएह दुआरे- सास ससुर जे हमरा की कहै छै जे उठल्लू बना देलकै, हल्ला- से लौट के चलि अगर अतै? लोक सुनतै- हल्ला की माइक माइक लगा के हल्ला करबो। हल्ला नहि। 10 लाख रुपैआ में तू चाहे छै कि ककरो इज्जत अच्छा से अहीं खेल बोलू जा? अहीं बोलू, अहीं दिल पर हाथ दऽ कऽ बाजू जे कि चल आब करबै। देखू, की तऽ? अहाँके स्थिति परिस्थिति देखते हुए बेसी नहि, तकरा बाद अहाँ अपना घरे रहब, ओकरा बाद हम अपना घरे रहब। चलू ठीक है, अहाँ जे कहब मानि लेबै। बेसी नहि, 50 लाख रुपया हमरा दऽ दिअ, कियाकि बदनामी बहुत बिटोर नेने छियै ने। आ न तऽ हमरा राखिए लियौ ने, कोन दिक्कत छै? चलू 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 ने, चलू। 50 20 लाख। ए, हम तऽ कहै छी ओहो 20 लाख अहाँ राख लियौ आ हमरा लऽ के चलू, हम संगे संगे रह तऽ दू जाए। किस्त में देब तब के दू किस्त में पाइ देब, 50 लाख रुपया एक बेर में नहि होतै हमरा। बिल्कुल। मानि गेलियै ने? कोई बात नहीं। जमीन बिकतै तभिए हाँ देब। कोई बात, तकरा बाद तऽ कोनो जे हमरा कहतै कि बोरा संगे तोहर चक्कर चलै छलौ हँ, धैल तमे चमार हाँ, की पेंटे में हाँ, मुता हाँ, देबै। बस, ठीक। बस, बस। देखियौ, जे न करे बाबू भैया से करे रुपैया। ठीक है, जाओ। की प्यार मोहब्बत अहिना बरकरार रहतै। अच्छा। पैसा लेकिन दे देबै याद से। ठीक है, न दऽ तऽ दोसर पहला किस्ती देबै। हाँ, हाँ, दोसर दोसर किस्ती- किस्ती में जे लेट होतै, हम अहाँके घरे चलि आयब। अरे अहाँके दऽ देब, टेंशन नहि है। ठीक छै। ठीक छै, जाउ, बाय।